जी। कहै छलै जे शिक्षक नेते सब एतऽ के शिक्षा चलबैत रहे, ओ अनुभव केहन छलै सर? जी नहि, अन्य के समय में जे भी होई, हमरा समय में हमरा से पूर्वो जे छलाह, कृष्ण वीर बाबू छलाह, गामी जी छलाह, ई हमसब बैठ कऽ छलफल कऽ कऽ शिक्षा के नियम ऐन कानून के जे होइ छै जे व्याख्या कऽ कऽ आ हमसब शिक्षक के हित में काम होइ। हमरा सबके कार्यकाल में कोनो टीचर विस्थापित नहि भेलै, जे काम करऽ लगलै सबके कहै छलै कोनो 5-7 आदमी रहै छलै शिक्षक के नेता सब, ओ शिक्षा अधिकारी सब मिलके सबटा निर्णय उहे सब मिलके करै छलै। जी नहि, हमरा सबके शिक्षा समिति से निर्णय होइ छलै। हमसब अपन प्रस्ताव लेलहुँ, हमसब अपन डिमांड देलहुँ, शिक्षा समिति में ओ जाइ छलै। शिक्षा समिति में हमहूँ एकटा बोर्ड मेंबर रहै छलियै और ओहि आधार से शिक्षा समिति से निर्णय भेला के बाद में हमरा सुन बल जबरदस्ती दबाव दऽ कऽ कोनो भी शिक्षा अधिकारी के काम नहि केली, बल्कि हमसब जहाँ तक शिक्षा अधिकारी के बाहरी अटैक से संरक्षण दिली, सहयोग के लिए हम हमरा सुन कार्यकाल तक।